तू एकरा साथे खुश रहै ला चाहै छै ना? ना। एकरा साथे खुश रहै चाहै छै ना? बुढ़वा तू हमरा जो प्रलोभन दै छलै। जो तू एकरा साथे। ना, हम किया? बुझबै कि हमर बहू मरि गेल, हमरा आर मसोमात भऽ गेल, हम दोसर बियाह कऽ लेब। केतबो काज करबै तैयो हमरा से अनमाना आना कानी करिते रहतै मनसा। आँ, हमरा पसंद रहे कोनो कऽ देलक ककरो से हमरा। की अभी तक अगने घर बहरा रहल है? तऽ की करियै, पकौड़ी छनियै बैस के। किया भनसार नहि भेलैए? घर अङ्गनामे केन काज रहै छै जे बेरे बेरे किछु करबै ने। बुझिए हम कहलियै भानस भऽ गेल हेतै तऽ जाइ छियै खाना पीना खा लेब, तकर बाद चलि जायब, निकलि जायब बाजारके तरफ। अखन नहि भेल छै, कनि देर बाद होत। कनी देर बाद हेतै? हँ। ओ आ की बात है, बाप रे, लाल साड़ी में बड़ सुंदर लागि रहल छै। दूर तोरा के, हटू ने, बड़ सुंदर लगै छै तऽ आँखि से देखू ने। आइ तऽ एना अहाँ किया करैत रहै छी? अहाँ हमर बहू छियै, हम अहाँके सैं छी। जखनी अहाँके कुछो पकड़ै छी, हाथ छुअै छी, भरि पाजा के धरै छी, तऽ अहाँ तऽ धक्का मारि के हटा दै छियै। आँय, अहाँके एना लगैत रहैए। की बात है, हम अहाँके नहि पसन्द छी? हम नहि नीक छी? एते हट्ठा खट्ठा सुंदर स्मार्ट छी, उल्लू के पट्टा, आ तैयो हम नहि नीक लगै छी? हम किया कहू कि अहाँ नहि नीक छी? अहाँ नीक छी, अपना जगह पर अहाँ ठीके छी। तऽ फेर बुझियौ अहाँ हमर पत्नी भेलियै, हम अहाँके हमरा पति हमरा भेलियै। ई सब तऽ बेसी पति नीक पत्नी लगैत के जे रहैए। प्रेम होइ है, प्यार मोहब्बत होइ है, से प्यार मोहब्बत होइके चाही कि नहि होइके चाही? जहियासँ बियाह कऽ के एलियै हन तऽ अहाँ कहै छियै नहि हमरा ई होइए, हमरा ओ होइए, हमरा मोन खराब है, अभी हमरा देहमे नहि सटू, हमरा नहि छू। तऽ बतियौ केना काम चलतै? भने चलै छै। जब पति पत्नी में प्यार मोहब्बत नहि होतै तऽ धिया पुता केना होतै? वंश आगे केना बढ़तै? भने बढ़तै, रह दियौ। नहि बढ़तै। हर हमेशा एकेटा बात के अहाँ धेने रहै छी, एकेटा बात अथी करैत रहै छी। सुनू ने। हे बाजू ने, मुँह से बाजू ने तो। अरे कहियो तऽ जी जाइ भरि छी के हमरा भानस से करऽ। प्यार, हमरा से प्यार करू, मोहब्बत जी करू। भरके प्यार करू। लोग घर के काम काज करते कि प्यार करैत फिरते? काम काज तऽ भरि दिन होइते रहै, राइतो के काम काज करै छियै। दिन भरि काज होतै तऽ राइतो के करबै? थकल पिरायल रहै छै लोक, सुतल रहै छै। थकल पिरायल रहै छी, जखनी आबऽ तखनी खाली तेहने बात बोले, एकदम तेहने बात बोले आ कि जेना की बुझे- नीमे जकाँ बाजि दै छी कि करैले हम- जकाँ बाजि दै छी? नीम जकाँ बाजि दै छी। हम पसन्द नहि छी? हम नहि नीक छी? हम ई किया कहू कि हमरा पसंद नहि मंगल छै? छै रे। और हमेशा अथी करते रहै। मंगल आ, की हाल चाल कनिया? ठीक छै। की हिनके बात? छथि ने। की बात? हाँ। अरे ओहिना चलि एलियै, कनी एहि दऽ कऽ जाइ छलहुँ तऽ कहलियै कनी मंगल बुआ से सब दिन तू एहि जगह जाइ छ आ घर में ढुकि जाइ छ। घर है कि धर्मशाला है? ए, एहिमे धर्मशाला के कोन बात छै बुआ? अब काका आँय? छथिन, एक तऽ तू गाँव जानबे- घर के चलि अबै छथिन कि चाय हाँ, पी लेलन के गाँव चाय चाय लेलन, ताय पियै लए गप चलि कऽ अबै लेलन, छी। तऽ तऽ काका भेलै रिश्तेदार में कोनो दियोर नहि भेल कि जखनी मने तखनी घर में घुसि जेतै। है। देखा बुढ़वा, हम तोरा कहि दै छियै, हर हमेशा अगना घर में नहि आयल कर, बुझलह ने? है, अंगना घर में एला से कथी हेतै? अंगना घर खिया जेतौ की? खिया आँय? नहि जेतै। छुआ जेबै हमरा हमरा सँ? घर में कोई नहि रहैया, आँय? ने हमर माय रहै, ने भाय, ने नहि, बहिन, हम दुनू प्राणी रहै छी अपन कनिया साइड में। चाह कनि बहुत सुंदर बनबै छै। हमरा घर में ओहन चाय केओ चाह नहि बनबै। बनबे तऽ चौक पर जाके आँय? बाजार में जाके पी ला चाह। अरे चौक पर तऽ जाइते छियै, साँझ कऽ गेलहुँ तऽ पी लेलहुँ। हैं? अहिना बजैत रहै छै काका, हिनका जाय बेर मन होतनि भरि दिन में तै बेर रहिए। ए। यहिना बजैत रहै। ठोक तऽ मुँह जा, ए, मुँह जा। है, मुँह कथी लए आ झपतै? की का हैं? भोग डोलतै तऽ लोल नहि बजतै? ससुर है, एकरा से नहीं बात करही। है, आ मुँह कथी झाँपि के के रख। ससुर लगबै रे? हैं? ससुर ससुर कोनो के हमर अपन ससुर छथिन जे ई तऽ गाँव घर के छथिन की काका? आखिर बात की, हमरा तऽ कुछ समझ में नहीं आबि रहल। बात की आँय? रहतै? कि हम रहै छियो घर में तऽ तोरा 80 मन के पानि आब चढ़ैत काका के रहै घर से आ अपन सबके बुढ़वा के दोस्ती चलतै। अच्छा। हाँ। बुढ़वा के देखै छी तऽ ही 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 नहीं हंसे नहीं लागै छी। कनिया राजी छै, तोरा मन में किया शक छौ रे? किया मन में शक होइ शक छौ? किया नहि होतै? एक दिन भेलै, दू दिन भेलै, चारि दिन भेलै, आ बेर बेर चलि आबै छै आ ढुकि जाइ छै हम घर में। ककरा हे, ककरा अंगना में नहीं जाइ छियै? ककरा अंगना में नहि। ककरा अंगना में चाह नहीं पी लै छियै, आदत ई- जलखै नहीं कऽ लै ई छियै। चालि लक्षण सब बहुत खराब है, बुझल ने? ई सब आदत सुधारि लेबै तऽ काका हमरा से बुरा कोई यही नहीं बजैत होतै। छै, एकरा बात के दिल में नहीं रख। ठीक है, चाय पिया के सीधे भेजा दिए। ठीक। ज्यादा देर नहीं रखिए बुढ़वा के। बड़ छते तो इज्जत कर छै तऽ छोट पकड़ के हम बजा देते। जल्दी चल जा घर में। नियत खराब छै। सुनू ने काका, जब ओ रहै छै मुँह पता तऽ किया चलि अबै ओ छै? काका नहि कहू ने। ओ काका कहै छी तऽ डार्लिंग, जखन ओ रहै छै तखन ये नहि आयल अहिना- कर। हमरा अहिना- होइत रहैया कि अहाँके नजर नहि लगा देबै ओ। ओहिना अहाँ संगे करैए सब दिन? सब ओ की करतै हमरा संगे? हमही सब किछु ओकरा संगे करैत रहै छी, एहन एहन व्यवहार करै छी ओकरा संगे कि ज्यादा दिनके रिश्ता नहि छै हमर ओकर। एकटा काज करू ने काका, ओ फेर छै काका, बाप रे बाप। डार्लिंग, ओ छै जुआन, देखू में नीक छै की, लेकिन हमरा दिल में की ओकरा लेल भऽ गेल छै, की नफरत चलि आयल छै देखियौ। जे ओकरा हम देखऽ नहि चाहै छियै। अहिन बूढ़े छै, थौए थौए छै, लेकिन हमरा दिल में हिनका लेल बड़का टा के ताजमहल बनल छै। प्लानिंग बना लिअ, बुझलियै? हाँ। आ जाहि दिन किछु मारत तारत तऽ हाथ उठायत ने, हाँ। दुनू आदमी एहिठाम से फरार भऽ जायब। वएह होबे करतै की। रुपैआ पैसाके दिक्कत छै, किछु दिन बाहर चलि जेबै, बुझलियै? आ तकरा बाद बियाह तियाह कऽ कऽ एक दूटा धिया पुता भऽ जेतै आ तखन गाम एबै। चलि आउ। कोनो दिक्कत रहतै? चल गरम चाय। भीतर ओ चलि गेल हेतै ने, चलू। जाउ चाय नहि जाउ, हम ओकर परवाह नहि करब। हँ, जब अहाँ राजी छी तऽ हमरा कोन दिक्कत है, चलू। यौ यौ, अहीँके खोजै छी, कतऽ जाइ छी अहाँ? कतऽ जाइ छी? बाजार हाट। कतऽ जायब? बाजार हाट जाइ छी तऽ झोरा लऽ कऽ कहाँ जाइ छी से नहि कहू। घूमे फिरे जाइ छियै, चाय घूमऽ- पिए, नाश्ता उस्ता करे। ओ घूमऽ फिरऽ? हँ। एगो बात सुनली हन बौआ। की? बुझलियै, अहाँ तऽ नीक व्यक्ति लोक छी आ तखन ई बात सुनली हन तऽ हमरा सबके सुनि कऽ बहुत मनमे कष्ट भेलै, बुझलियै? कहू ने, की हमरा से कोनो गलती भऽ गेल? केहन बात कहै छी, अहाँसँ कोन गलती हेतै तऽ से फेर? कहू। देखियौ एगो चीज, अहाँ अङ्गना घण्टी बुढ़बा बूढ़ बुजुर्ग छै, आँय? आ से पहिले कहू तब एक घड़ी जेतै तऽ बड़ नीक बात छै, आ ई हरदम जे जाइए, अहाँ नहियो रहै छियै तैयो जाइए बुढ़बा, तऽ ई नीक बात छै से पहिले कहू। देखियौ तऽ आँय? एहिमे कोन गलत बात भऽ गेल? आ बूढ़ पुरान है, चाय पिए के मन करै है तऽ चाय पिए ला चलि जाइ है, ओना नहि जाइ है, बुझलियै? चाय उ पिए के बहाने चलि गेल। देखियौ, चाय उ पिए के बहाना से चलि गेलै, हम बुझै आ छियै। ओनाहितो बुझियौ चाची, कोनो नौजवान छौड़ा थोड़ी है कन, बूढ़ पुरान है, बूढ़ पुरान से ओकरा कथी मतलब है? ससुर देखियौ- पुतोह के रिश्ता है। सुनू, ससुर पुतोह के रिश्ता छै, लेकिन ससुर पुतोह में कोन भेद भऽ जाइ छै से केओ नहि जानै छै, बुझलियै? अहाँ जे उ कहि रहल छियै से केओ नहि जानै छै, कखन कोन भेदमे छेद भऽ जाइ है से कोइ नहि जानै छै। अहाँ नहि बुझै छियै ससुर पुतोह छै, लेकिन दुनिया नहि बुझै छै ससुर पुतोह छै। दुनिया गलते नजरसँ बौआ देखै छै, बुझलियै? तऽ एहि चीजके अहाँ समाधान किया नहि करै तऽ छी अहाँ से कहै, कहू अहाँके पहिले। कहै के मतलब कि आँय? हमर बहू खराब है? देखियौ, हमर बहू बुढ़वा से फसल है? सुनू, हम ई नहि कहि रहल छी जे अहाँके बहू खराब यऽ, लेकिन दुनिया पूरा गाँवमे चर्चा भऽ रहल है जे अहाँके कनिया ओकरासँ फसल छै। देखियौ, पूरा देखियौ, गाँवमे गलत चर्चा बात, यऽ। गलत बात हम नहि बर्दाश्त करै छी। पूरा गांव घर के लोग के हम ठीका रखने छियै, गांव घर के लोग के हम ठीका रखने है, हैं? चौक चौराहा जइयो, दुनिया जहान जइयो तऽ ओतबे चर्चा भऽ रहल छै। तऽ केकरा एहि चीजके अगना लेल घर में ने के जाइ है? देखियौ, केकरा अगना सब- के घर तऽ हम कहाँ सबके फंसा दै अङ्गना छियै घरमे ककरो? जाइ छै, लेकिन अहाँ नहि रहै छियै तखनो जाइ है बुढ़वा, हरदम जाइ छै। हमरो सबके अङ्गना घरे लोक जाइ छै तऽ दूरा पर जाइ छै, चाय पी लै छै, भऽ गेलै, मौगी मेहर अङ्गना चाय पी आबै छै। लेलकै। से पहिले हमरा कहू, बहु नहीं बुढ़वा पति हरदम वर्ता अङ्गना नारी मे कोई बैसल नहीं रहै गांव छै, से समाज में कहू की पहिले। बुझलिए? हैं? सती सावित्री केकरो बहु होते, हमरा देखियौ, बहु नहीं। कहला से नहि होयत अहाँके बहु बहुते सती सावित्री अपने कहने नहि होइ छै। दुनिया के नजर में जे नीक रहै छै, दुनिया तखन लोक ओनाहिते नीक रहै बदनाम छै, करे, हम दुनू बुझलियै? पति पत्नी नीक छियै ने तऽ सब नीक है। तऽ बुढ़वा के बुझलियै? देखियौ, पढ़ि लिख कऽ एना नहि बाजल करू। अहाँ नीक व्यक्ति छी आ नीक व्यक्ति हाँ तऽ बनल नीके करू, बाजै छी कि हम बुझलियै? दाग लगा देबै आँय? घरवाली के उल्टा हम कहि दू? सुनू, दाग लगा दू हम ई नहि कहि रहल छी। बुढ़वा के कहियौ जे काका हौ, हम हमरा अंगना नहि आबऽ, बुझलियै? हम बस ओकरा भऽ गेलै। कहै अहाँ छियै, सुनू ने, आइयो हम कहलियै हमर हँ। बात सुनू। जखन दालिमे काला, हम अपने बात कहै छी, दालिमे काला नहि रहत तऽ हमरा केओ आदमी कहत जे तोरा फला आदमी सब बिष्टा छीटै छौ, हँ, तऽ बिष्टा पर लात तऽ नहि ने देबै हम, से पहिले कहू। तऽ बुढ़वाके मना कऽ दियौ जे काका हमरा घर अंगना कैला आबै छै, हमरा घर अंगना अयला से अच्छा तोरा की ठीक हेतौ है, से कहू पहिले। अहाँ कहली आँय? ने तऽ ई बात पर हम सोचबै, आ गाँव घरमे विचारबै। सौंसे बदनाम जे होइ छै तऽ ई ठीक बात छै से नहि, नहि, ई बुढ़वा तऽ केहन गलत छै, बात अहाँके है। कनिया केहन अच्छा, छै, से ठीक है, हम कहू पहिले। समझेबै अपना आँय? कनिया के, जाउ। हँ तऽ समझाउ। गाँव घरके संस्कार ई करै छै अंगना बला। काका, हँ। हिनके खोजै छलियै, बुझलखिन? लेकिन ई तऽ हमरा रस्तेमे मिल गेलखिन, से कहब। कह, की बात? किया ई खोजै बात छलह? देखथुन, खोजै छलियनि एहि दुआरे, बिना कामसँ ककरो केओ नहि खोजै छै। बूढ़ बुजुर्ग भेलखिन, एक अवस्था पर एलखिन, से पहिले कहू। नहि नहि नहि, कहऽ की चाहै छै? अवस्था कोन हमरा कनि बेसी भऽ गेल हँ? आँय, अरे किसान आदमी छी, भरि दिन रौदमे रहै छी, आँय, तऽ कनि मोछ दाढ़ी पाकि गेलै, आँय। देखथुन, सुनौ तऽ, हिनकामे आ बच्चामे आ छौड़ामे बहुत अन्तर छै। ओ बात छोड़ो, जे कहि रहल छियनि से सुनथुन पहिले, बुझलखिन? की? मंगला घरे जे काका ई जाइ छथिन, हँ, बुझलखिन? हँ। तऽ एक घड़ी गेलखिन बड़ नीक, ससुर पुतोहके रिश्ता छनि, आँय, आ हरदम जे जेथिन, मंगला नहियो रहै छै तैयो जाइ छथिन, तऽ बदनाम हेथिन कि नहि हेथिन है, से पहिले हट। कहू तऽ। बूढ़ रहथुन आ बुजुर्ग रहथुन आ बच्चा कहलकै जे रहथुन, से जे कहू मोन में पहिले। अबैया, जे आँय? मुंह में अबैया बजने जाइया, बदनाम हेतै, हमरा बदनाम जोर हेतै। से बजै छथिन। है। पूरा सुनो, पूरा गाँव हल्ला छन। पूरा बुझलखिन? गाम हल्ला छै। पूरा अरे गाम गौआ हल्ला के छन। कथी छै? आँय? आँय? तऽ गौआ के कथी छै गौआ के? अहिना जे छै से दोसर के एब उठबैत रहैया। देखथुन, एब नहि उठाबै छै, दसे समाजे लोक उजरै छै आ दसे समाजे लोक बसै छै। समाज अगर गलत कहतन तऽ गलत छथिन, सही कहथिन तऽ सही छथिन। समाज कहतै गलत छै तकरा से हम गलत भऽ तऽ जायब। गलत नहि तऽ सुनत नहि, एगो चीज कहै छियनि, जब पूरा गाँव लोक हल्ला करै छनि आ हिनका ससुर पुत्र एहने तऽ सुनत नहि जइयै ओकरा एहिठाम? नहि जेथिन तऽ की भऽ जेतै आँय? से पहिले सनाप अच्छा तऽ भऽ जेतै। ओकरा ओहिठाम नहि आँय? जेब हम, तोरे ओहिठाम जेब। हमरा एहिठिन के हमरा आँय? एहिठिन जती तऽ काटि देतन। नहि नहि, तऽ एकर मतलब छै जे तों हमरा गलत बुझै छह। आरा मशीन आँय? जकाँ चीरा लगतै। हँ, चीरऽ लगतै। हिनका छोड़ि देतै। मोन बढ़ल छनि, बुढ़ारी मोन मे बढ़ल गिरदारी छनि। करैके जे नीक बात कहलियै ने नीक खराब बात लगल कहलियै। ने। से पहिले कहत है नहि तू जानि देखलह कहत। तू देखलक हमरा ओकरा सुनत, संग हम लटापटी नहि करै? देखलियै, सुनत पहिले जाइ छथिन तखन ने लोक कहै छनि एहि चीज है, के ककरा एहिठाम नहि जाइ छै, है? सबके एहिठिन सब जाइ छै। झगड़ा नहि कयल करो, नीक बात कहै छियनि। एहि सब नीक बेटी पर बात पुतोह कहै पर छथि पड़तनि। हमरा। बेटा सब जवान छथि, बेटा पुतोह सब छनि, जवान पोता छनि। की कहतनि जे बाबा ओहि अंगना जाइ है, लोक कलंक दै है, से पहिले से करत एहि मेमोरी में सेट करै छथिन। एकदम मेमोरी में हमरा सेट छै, आँय? तों सेट कऽ लऽ देखियौ, अपन। तऽ अपन हम घर गलत सम्हार, कहै छियै, दोसर के से घर के नहि अथी कर। हमर घर सम्हारले या हमरा संगे जे मंगला झगड़ा करै घर में छथिन, किया जाइ आ छियै? काल्हि भने फल्लाँ जे घर में नीच- किया जाइ नीच छियै? ऊँच हेतन आ कलंक हिनका उठतन, ओहिठाम हम तऽ जेबनि तऽ हिनका संगे तखन फँसले लोक छियै। बुझतन, बुझलखिन? गैसो के अभिये खत्म भऽ गेल। हँ, एहि जरना पर के आदत हमर छूटि गेल छै जे हमरा करऽ के मोने नहि करै छै। यह तऽ भिजले बुझाइ छै, मोन नहि करैए। जमा करी छोड़ू, आइ के बाद बुढ़वा ई घर में टपे के चाही। की भेलै? किया अगर नहि बुढ़वा ई टपतै? घर में टपि गेलो तऽ तू ही रहबी कि उहे रहतो, दुनू में से एकटा कऽ देबो। ए उ नहि कर। बुढ़वा नहि टपतै, एकरा मिर्गी उठै छै। पूरा गांव घर के लोग हमरा थू थू करै है, दूसै है, हंसै है। मंगला की बात हो, दौड़ दौड़ के तोर बुढ़वा तोरा घर में जाइ हो, कन्या मनिया नहीं है, ई है उहे डिसाइडेड है। दुनिया बहुत किछु बजै छै, बाजऽ दियौ। हम कुछो नहीं जानै छियै, बुढ़वा नहीं टपतै तऽ घर में नहीं टपतै। किया नहि टपतै? किया नहि टपतै? किया नहीं टपतै? हमर घर है कि ओकर घर है? अहीं के घर है, ककरा घरे कोन नहि जाइ छै, कोन नहि अबै छै? तऽ जाइ छै तऽ एक दिन भऽ गेलै, लेकिन आइ के बाद बुढ़वा नहीं टपतै। अगर बुढ़वा टपलै तऽ बुढ़वा के टांग हाथ तोड़ि देबै। अहाँके नहीं तऽ कहलियै। तोरा टांग हाथ हम तोड़ि देबै। टांग हाथ ऐसे ऐसे ककरो टांग हाथ तोड़ देबै? किया नहीं तोड़बै? की बात है गई? की कोनो बात बात है? नहि, कोनो बात नहि छै, बात की तऽ रहतै? फेर बुढ़वा नहीं टपतै तऽ नहीं टपतै। हँ, बुढ़वा नहि टपतै। एते दिन से अबै छी, जाइ छी आ नहीं एतै, हम कहि देलियै नहीं एतै। हमरा जखन जखन काज होत ओकरा से तखन तखन हम ओकरा बजेबे टा करबै। अच्छा। हाँ। मतलब जखन जखन काज तखन तू बुढ़वा के हाँ। बजेबी। कहीं बुढ़वा से तू फसल तऽ नहीं छी? अहाँके जे सोचके ये सोच। जे सोचे के सोच ले, जे सोचबै कि हमरा सब बात पता चलि गेलै। गांव के लोग जे हमरा कहै है जे नाना बहुत और जे है बुढ़वा से फसल है, तऽ कोनो गलत नहीं कहि रहल है। आ, ठीक छै। तू हमरा सोचैत देखै छ तऽ तोरा झरकी पकड़ै हो, बुढ़वा के देखै छी तऽ तोरा माया आबै हो, प्यार आबै हो, आँय? सोचैत रहू, जे सोचके ये सोचू। हाँ तऽ ठीक हो। हाँ। तू जे में खुशी तू चाहै छ ना, बुढ़वा से तू फसल छ ना, बुढ़वा साथे तू खुश रहबी ने तऽ ठीक हो, तू ओकरे साथे खुश रह। अखन हम बुढ़वा के फोन करै छी, रुक रुक, हम बुढ़वा के फोन पहिले करै फोन छी। करै छी। फोन केना मंगल नहि रे। कर, देखिए आइए गेलै। तोरे इंतजार छला, आबा इधर आबा। हमर? हाँ, तोरे रे, हम फोन तोरे धरल छै। लगेलियौ। अच्छा, हमरा लगेल? हँ, एहि एहि एलियौ जे एकटा कंपनी में जे छै ने सुपरवाइजर के काज छै, तऽ हमरा जे छै ने एकटा कंपनी छै, ओकर हाँ। मैनेजर फोन केलकै। कैले? हाँ, कहलकै जे कोई पढ़ा लिखा आदमी है ना, हाँ तो सुपरवाइजर का पोस्ट खाली है। अच्छा। तऽ हमरा जान पहचान छै मैनेजर से, तऽ हमरा कहलकै एकटा जे बढ़िया लड़का दै लए। अहाँ कऽ लिअ, चलि जाउ। हाँ हाँ, हम चलि जिए काम करे कारखाना में। बढ़िया पाइ देतौ। हाँ, ताकि हमरा मौगी सन गुलछर्रा उड़े भा, गुलछर्रा उड़े भा। खबरदार, बहुत भऽ गेला तोरा। हम मना के छल कि हमरा अंगना घर में नहीं आबेले, मना के छले ना? आखिर एकरा साथे तोरा चक्कर की है? की रिलेशन हौ? है, की बजै छ तू रे? की बजै छ? छोट पकड़ के बाजार दबा सीधे। बहुत भऽ गेला तोर तमाशा। किया मारै छियै? अच्छा, मारे छे एकरा तो दर्द हो रहा है तोरा। चोट लगी तुझको तो दर्द मुझे होता है। नहीं नहीं, कुलटा कुलक्षणी ए, बहुत भऽ गेलै ड्रामा। तू एकरा से बियाह करबह? है, हम कथी लए ओकरा से बियाह करबै? आँय, हम कथी लए ओकरा से बियाह करबै? हमरा अपना कनिया नहि अछि, बाल बच्चा नहि अछि, तऽ हम ओकरा से बियाह करबै? तऽ फेर ई हमरा नहीं देखे चाहे है, तोरा से प्यार करे, मोहब्बत करे, तोरा साथे खुश रहता। है, तोरा एहिठाम अबै छै तऽ एकर मतलब कि हम एकरा से गलत सम्बन्ध छै? आँय, जे मनमे अबै छौ से बजने जाइ जे छै। मन बजबे किया ना? आँय? पूरा गांव घर के लोग हमरा थू थू करे है, ताना मारे है, कह जे बुढ़वा से तोर फसल है। हमरा से? तब की? है, हमरा से नहि फसल तसल छौ, बुझली ना? भऽ सकै छै कोनो दोसर छौड़ा संगे फसल हेतौ। कथी? आँय? जे हम दोसर से फसल छी? दोसर से, दोसर से रे? हाँ, अपन नाम नहीं बाज के तो दोसर के नाम सुनै छै। दोसर के मुँह को पाक देबो, बजर खस। देखला हा? हाँ? देखला ना? है। आखिर पाप के घड़ा भर जाए तो एक न एक दिन फुटबे करे है। हे हम ने? तऽ हम तऽ अबै छलहुँ हँ आँय आ हम मानि कऽ थली कि हमरा तरफ आकर्षित भऽ बस गेलै। बहुत भऽ गेलै। तू एकरा साथे खुश रहै ला चाहै छै ना? ना। एकरा साथे खुश रहै चाहै छै ना? बुढ़वा तू हमरा जो प्रलोभन दै छलै। जो तू एकरा साथे ना, हम किया? बुझबै कि हमर बहू मरि गेल, हमरा आर मसोमात भऽ गेल, हम दोसर बियाह कऽ लेब। एहि दुआरे कि कोई भी लड़की के अखनो मुँह देखते छै, अखनो हम हमरा अंगना के रास्ता बिसरि जइहे तू, बुझले? सुनू ने, हमरा से गलती भेलै। बुढ़वा के हम अंगना में बजा बजा के अपन बदनामी अपने करवा लेलिए। गलती के तू महापाप केला, बहुत महाबाप पाप केला तू। तू हमरा आइ नहीं के टोक, बाद हमरा नहीं अथी कर, तू जो। सुनू ने, हम गोर लगै छी, आइ के बाद एहन नहि होतै। कते हम सपना सजेने रही, कते हम मन में अरमान रखने रही कि बियाह शादी करब, केकरो हम टोला पड़ोसा में केकरो बज नहीं दी कि हमर बहू एक नंबर के सती सावित्री है, हैं? पतिव्रता नारी है, लेकिन तू एक नंबर के बेहाया बचलन तू निकल गेला। जे भेलै से भेलै, आब हमरा माफ कऽ दिअ। माफे सब है, लेकिन कान पकड़ के आए दिन के बाद फिर दोबारा ऐसा गलती करबी कहियो। हम ही ऐसा मर्द छियो जे तोरा अपना रहल छियो, नहीं तो कोई भी मर्द तोरा अपना नहीं सकै हो। जेहन तू हरकत तू केला कर पति के रहते हुए दोसर पराये मर्द के साथ तू संबंध बने छला। चल घर।